जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके बीचमे एकटा अद्भुत चीज देखबै छी जे अहाँ सब देखने हेबै पहिलेके जमानामे ई जे पोखरिमे जाठि केना कऽ गड़ाइ छै से अहाँ देखियौ। आओर ई भजपरौल गाँव मधुबनी जिलाके भजपरौल गाँवके अछि। ई जाठि गड़ा रहल अछि आओर एहिसँ जे जाठि गड़ेलथि हँ महायज्ञ भऽ कऽ एहिसँ अहाँके हरियाली, पक्षी, चिड़ै चुनमुनी आओर जलके स्तर जे होइ छै सेहो बनल रहतै। जे गड़ेलथि हँ महादेव हुनका परिवारके हमेशा दया आशीर्वाद देने रहथिन, प्राप्त केने रहथि। देखियौ जाठि जाठि केना गड़ाइ छै ई देखऽ लेल अहूँके मोन लागल हैत, हमरो लागल हैत। मिथिलामे पोखरिके जाबे धरि यज्ञ भऽ कऽ जाठि नहि गड़ाइ छै ता धरि ओकर शुद्धिकरण नहि मानल गेलैए। आओर ओकर बाद ओ पञ्च जलमे जे होइ छै ओ गङ्गाजलके समान मानल गेलैए पोखरिके। ओहिसँ देवी देवता मन्दिर सेहो रहै छै पोखरिपर, जाहिमे जल अर्पित होइ छै। ई सारा व्यवस्था मिथिलामे छै। आओर एतहि अहाँ सब देखैत हेबै बहुत सारा, देखियौ पोखरिमे केना जाठि गड़ा रहल छै, देखियौ। इएह सब बात देखियौ। आओर की कही, देखियौ जाठि गड़ा गेल। जय।